चैत बैसाख जकाँ रौद उगल छै। बाप रे बाप, एते कतौ रौद उगल छै चाचा? ई चैत बैसाख जकाँ रौद उगि गेल हन ने। मोबाइल द्वारा दुनू टा लड़ि रहल यऽ। कोमलिया कहै छै जे हम मोबाइल लेब, हिमांशुआ कहै छै हम। देखियौ, मशीन लगा देलियै हम मौसा बाबाके बीपी चेक करैके लेल। आ एम्हर हैया अथी भए रहल यऽ आगू पाछू। एम्हर सबटा मिठाइ सब आइ सरिया के सजल हन। देखियौ, एक लाइनसँ जिनका जे लेनाइ हुए से भेटत। आ देखबैमे वीडियोमे ए की हाल है? देखैयौ ने, मुँह देखैयौ ने। देखै छी कते लोक अहाँ बुझाइ कहाँ छै। हम सब गोटेके नमस्कार, सब गोटेके स्वागत अछि हमर एगो नया वीडियोमे। नहा सोना कऽ तैयार भए गेलहुँ हँ, आब जायब दुकान पर। भौजी, कनि चाय पियाउ पहिले, तहन जायब। भावेश्री, चाय। देखियौ, ई सब रोजके तरह आइ फेर महादेव बना रहल यऽ। एखन 10 दिन चलतै ई महादेवके सिस्टम, दुर्गा पूजा जाबऽ रहतै ताबऽ। भौजियो बनबैए, बड़को माँ बनबैए, माँओ बनबैए। पप्पो कहै छथिन चाय दैके लेल। दही पप्पोके चाय। पप्पा देखै छियै, गायके काज राज करैमे हुनका बहुत ज्यादा व्यस्तता रहै छै। एम्हर सोनम आबि गेल बेलपत्र तोड़ि कऽ। देखियौ गे, कते तोड़ि कऽ अनलहुँ। देखियौ, ई बेलपत्र तोड़ि कऽ आयल। कोमलियाके मारबै। की केलको कोमलिया जे मारबी रे? हँ, की भक नहि टूटैया? भोर भेलै, उठ। पंकज भाजी, देखियौ, एखन तऽ सुति सुतले छलै, एखन उठलै तऽ सुति कऽ। हम एतऽ सुति उठि कऽ नहा सोना कऽ तैयार छी, जायब दोकान खोलै लए। हिनका सबके देखियौ, भके नहि टूटै छै। सवेरे उठबै से। आइ देखियौ, नवका नवका महादेव सब बनलै हँ, ओहिमे बेसी कए कऽ। महादेव सब दिन बनै। मोबाइल लाग। उठा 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 उठा। ई बाप महादेव को कही, बाप महादेव उठा उठा। मोबाइल द्वारा दुनू टा लड़ि रहल यऽ। कोमलिया कहै छै जे हम मोबाइल लेब, हिमांशुआ कहै छै हम मोबाइल लेब। देखी, दुनू टा के लड़ना है, दुनू टा के लड़ना है। देखी, आ डॉक्टर साहब के अबै के देरी, दुनू टा अपन जगह धए लेलकै। चाय पीबी आ चली दुकान पर। डॉक्टर साहब सब तऽ तमसाले रही हरदम। चली दुकान पर, चलू। चाय ताय पी लेलहुँ, आब चललहुँ दुकान पर। दुकान पर चललहुँ, दुकान पर। बच्चा तीन गो लए गेली, एगो वापिसे आनि लेलही, से किया? चलू चलू चलू, सब गोटे हमरा संगे अहूँ सब दुकान पर चलू, सबके देखाबै छी। आइ मन्दिर पर सेहो पहिले चलै छी। कनि मन्दिर पर भगवतीके प्रणाम कए कऽ तहन दुकान खोलब। भगवतियो देख लेबै, आइ पंचमी भए गेलै ने। देखियौ, एहि दुकान पर पप्पा अपन दुकानके सेटिंग करैमे लागल छथि। 3 दिनमे एहि दोकानमे लगभग 24,000के सामान अनलहुँ हँ। देखियौ, पूरा एकदम सजा के छै, चमकैत। ई गुड्डू भाईजीके ट्रैक्टर हैया लागल यऽ हार्डवेयरके। एम्हर तऽ पूरा गाछे वृक्ष देखायत जतऽ तक देखबै। एम्हर राजकुमार भाईजीके दोकान स्टार्ट भए गेल यऽ। देखै छियै, सामान सब पूरा बनि कऽ रेडी। राजा राम यौ, लालमोहन सब नहि बनेलियै? बनल छै। कतऽ है लालमोहन? देखियौ, सोनगर रसगुल्ला, मोतीचूर लड्डू, बालूमशाही। एक मिनट, अबै छी पवन भैया। ए देखियौ, ए देखियौ, लालमोहन एकदम लाले लाल, मस्त लाजवाब बनेने छै। किनको लेनाइ हुए तऽ चलि आयब राजकुमार भाईजीके दुकान। आबि गेलहुँ हम भगवती स्थान। पहिले भगवतीके प्रणाम करी, तखन जायब दुकान खोलैके लेल। जय माँ भगवती। हमर भगवती एखन नहि खुललथि हँ। आइ खुलतै तऽ बुझाइए, काल्हि खुलतै, काल्हि खुलतै। एम्हर छोटका पंडीजी चानन चानन घसि रहल छथि। की सब शुभम, नीक जकाँ घस, कनि लगाइयो दही ने हमरा चानन। कनि चानन लगवा लै छी, नीक जकाँ सुन्दर लगतै भगवती। चानन लगा, नीक जकाँ लगा। तऽ बुझाइ कहाँ छौ? बुझाइए, कैमरामे नहि देखाइत है। ठीक ठीक ठीक। जहन भगवतीके ई पट खुलतै, तखन हम नीक जकाँ वीडियो बना कऽ सबके अहाँ सबके देखायब। एखन तऽ आब ओनाही दर्शन करू सबगोटे। ई इम्हर भए गेल प्रवचन स्टैंड। एतऽ प्रवचन होइए डेली भरि दुर्गा पूजाके लेल। आओर ई जगह छी दुर्गा पूजा कमिटीके रिसेप्शन सेंटर। किनको किछु पूछनाइ हुअ, कोनो जानकारी लेनाइ हुअ, तऽ एहि जगह पर आबि कऽ अहाँ जानकारी लए सकै छी। एतऽ 9 बजेके बाद हरदम एनी टाइम केओ ने केओ भेटत जानकारी दैके लेल। गाड़िए पर पूरा बर्गर सेट सब चीज कए देने छथिन, एक नम्बर। देखियौ पूरा मेला लगनाइ शुरू यऽ, एखन भोर यऽ तैँ कम यऽ, साँझमे हैत बेसी। देखियौ हिनकर भुज्जा भंडार की बर्थडे छी, सब गोटे एकरा बर्थडे के बधाई दियौ। की बौआ? हाँ, हाँ, आइ अहाँके सबके कहियौ बर्थडे के लेल। 19 साल के भऽ गेलथि। आइ 19 साल के भऽ गेल। हँ चलू, आइ तोहर जिंदगी के 19 साल बुझी घटि गेलौ। हँ, तैं चलू। जतेक भगवान लिखने छलखिन 19 साल घटलो। आ सुनही ना, कहियौ ना। बर्थडे एना थोड़े होइ छै, तहन की चाही? किछु पार्टी सार्टी करबही, पार्टी सार्टी हेबे करतै। एतेक लोक देखतौ, ओकरा सबके किछु व्यवस्था देबही। अखन व्रत मे छियै, साँझ मे आयब सबके प्रसादी भेटत। अच्छा, साँझ मे प्रसादी भेटतै। अच्छा चलू ठीक हँ, छै। देखियौ। शुभम, साँझ में प्रसादी लेने आबियो। देखियौ, एक छेदी बाबू लाइट पर भारी आ गए हैं लाइट जोड़ने के लिए, पूरे पिलास के साथ। मिस्त्री नंबर 1 छेदी, कनी सरिया के दे, आ कनी अथी वाला दिए, ज्यादा वोल्टेज वाला, जैसे इजोत करगर रहे। रंजन नीक जगह दक। हे, चलो इधर। देखियो ई सिया के लए के आयल हँ दुकान पर, जे एहिमे जे लगेबै ओ सीलिंग। उठ उठ उठ, गिरमा चोट लगतौ, जल्दी आ, गिर पाँच चोट लगतौ। देखै छौ सीलिंग लगेबै से सबटा ई ओढ़ि के आयल हँ। अब आइ लगा तो ओकरा फुर्सते नहि होइ छै मिस्त्री। देखियौ ई कहै छै हमरो फोटो घीच दे, नाच करी ने तब ने घिचबौ। ओढ़ि लगल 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 लगल, नीक जकाँ नची ने। देखियौ आबि गेल है कोमल शरबत लए कऽ। हम आइ दुकान पर ग्राहक सब छल तखन गेल नहि भेल, तऽ आयल हँ शरबत और चिनिया बादाम लए कऽ। पहिले फलहारी करी तहन बाकी काज करब। ए बुच्चो, सबटा तऽ तूही खा गेली गे, ई कोन फलहारी अनला हँ? आँय ए सबटा तूही खा गेली। देखियौ भरल अंगना से पठेलक हँ चिनिया बादाम, आ ई रास्ता आबैत आबैत एते बचल हँ। सोनमिया कोमलिया बौआ सब खाइते आयल हँ बुझाइया। देखियौ मेलामे दुकान लगैके लेल ट्रैक्टर सब पर आबि रहल यऽ सामान सब। देखियौ जुगाड़, एहिबेर तऽ छुछे दुकाने लागि रहल यऽ, ट्रैक्टरके संगे ठेलाके बान्हि देने छथिन, से जुगाड़ देखियौ ने कते लाजवाब छै। देखियौ अङ्गना एलहुँ कनि जे फलहारी करब तऽ सब जगह देने यऽ। देखियौ इम्हर माँ सुतल यऽ, इम्हर बड़का माँ सुतल यऽ, घरमे पप्पा सुतल छथि, एम्हर हैया कोमलिया सुतले रह, हेबे उठल हँ आब किदन निकालैए, ओ हरदम काजेमे रहैए लागल। फलहारीमे एक गिलास दूध पी लेलहुँ आ चललहुँ हैया दुकानपर। सब रह सुतल तऽ आब किया तंग करियै सबके, चलि देलहुँ वापिस दुकानपर। देखियौ आबि गेलहुँ हैया एहि दुकानपर। एहि दुकानके ड्यूटी छै आइ एम्हर हिमांशुके रोशनके, पप्पा छथिन निन्द्रासनमे। दुकानमे देखियौ पप्पा जुगाड़ कते नीक लगलथि हँ, सेब बल्ला देलखिन हँ एहिमे। एतऽसँ देखियौ खिलौना, एक लाइनसँ सबटा खिलौना टहि देलखिन हँ, चिप्स। एम्हर देखियौ कते रास खिलौना छै, आ फुटबॉल सेहो छै। पप्पा देलखिन हँ पूरा सजा कऽ राखि। अन्दरमे ठंडा ठुंडी फ्रिजमे रसगुल्ला सब है, एहिमे पूरा दुकान एकदम देलखिन हँ सजा लाजवाब वाला। ए लड़ै किया छी रे, काहे लड़ता है? देखियौ भौजीके लाज होइ छै अबैमे वीडियोमे। ए किया लाज होइ छै? देखैयौ ने, मुँह देखैयौ ने। देखै छी कते लोक अहाँके देखैया, बुझै छी अहाँ वायरल भौजी भए जेबै। हँ, पिंटन बाबू ओतऽ देख लेत अहाँके। हँ, देखो। कि पिंटू बाबू कोनो समाचार कहना यऽ तऽ कहि दियौ, पहुँच जायत पिंटू लग, हम भेज देबै। कहियौ ने मेला देखै लए कहियो पैसा भेजै लए। ए, कहियौ ने। नहि हम कहै छी। बेटी जो चैत बैसाख जकाँ रौद उगल छै, बाप रे बाप, एते कतौ रौद उगल छै चाचा? ई चैत बैसाख जकाँ रौद उगि गेल हँ ने? जान बचनाइ मुश्किल छै, बड कठिन यऽ जान बचनाइ। जान बचनाइ आगि बरसैया, बाप रे बाप। देखै बहुत दुर्गा पूजा छै, कनि मौसम ठंडा हेतै तऽ आओर गर्मी बढ़ले जाइ छै। बढ़ले जाइ छै, देखै ने आगि बरसै। भारी समस्या भेल ने। एखन आलू सोहि कऽ दए देबै तऽ तरुआ बनि जेतै। एतऽ जे दए देबै पापड़ तऽ छना जायत। दोस्त महिम सब छियै। हे बोल बाप, काल्हि पिंटुआ फोन केने रह, बड़ा हमर पापा के वीडियो बनबै छी तू। देखियौ आइ इम्हर सबटा मिठाई सब आइ सरिया के सजल हँ। देखियौ एक लाइन सँ जिनका जे लेनाइ हुए से भेटत। हे देखियौ रसगुल्ला सब तऽ चमचम चमकै है यौ। देखियौ ए देखियौ कते रास यऽ। राजा राम जी आइ समोसा बनतै कि नहि? हे लिट्टी मत अहाँ लहसुन तहसुन देबै? आँय नहि देबै ने लहसुन तऽ बनाउ, आइ साँझमे लिट्टिए समोसा चलतै आइ। देखियौ लिट्टीके लेल जोगाड़ बनि रहल छै या। हँ देखियौ, ए देखियौ स्पेशल सत्तू राकेश ब्रांड के। अच्छा चलू नीक जकाँ बनाउ, नीक। देखै छियै फोन पे से किछु लोग आयल छलै तऽ दुकान पर स्कैनर कहलियै लगा ली। ओहि दुकान पर तऽ छैहे, लेकिन कहलियै एतौ लगा दियै। तऽ या आबि गेलै तऽ हम बीपी चेक करबैके लेल। आ पहिले हिनका बीपी चेक कए दै छियै, कहै छथि जे बढ़ल यऽ। आब एक बेर चेक करबै तखने ने बुझबै जे की केना छै। कहै छै मशीन मशीन संगेमे लए कऽ एलथि बीपी चेक करैवला। देखियौ मशीन लगा देलियै हम मौसा बाबाके बीपी चेक करैके लेल। आ एम्हर हैया अथी भए रहल यऽ आगू पाछू। देखियौ बहुत नीक यऽ पोर्टेबल मशीन, जिनका भी लेना यऽ से मंगा सकै छी अगर बीपी के इशू यऽ तऽ। नहि मौसा बाबा अपनेसँ जाँचि लिअ, ककरो जरूरत ना। ठीक यऽ, नॉर्मले यऽ मौसा बाबा। 129/87, 129/87। देखियौ एक बेर दोबारा चेक कए लै छी जाहिसँ कन्फ्यूजन दूर रहतै जे कहीं मशीन गड़बड़ा नहि तऽ गेलै। एकदम नॉर्मल यऽ, देखियौ ने 126/85। देखियौ आइ हमर कुटुम्ब एलै तऽ हमरासँ भेँट करैके लेल। ए भाइ ए मुँह किया झपै छै, मुँह देखबियौ ने। वीडियो देखै छियै कि नहि अहाँ से कहू? सबटा देखै, शेयर नहि करै छी अहाँ से हम देखै छी। धीरे धीरे करबै कि सबटा वीडियोके लाइक आ शेयर करबै? मेहनत करै, मेहनत तऽ कैये रहल छियै ने। आ तब कंटिन्यू तऽ हम वीडियो बनाइए रहल छी कि नहि बनबै छी से कहू? सपोर्टे काज छै कि कुटुम। आब एखन गाँवमे रहबै ने, आरामसँ भरि मेला मौज करू। अल्लाह रुदल छियै 5 दिन। तूहो छी? आबि जाब जतऽ एतऽ सामने आ। देखै छियै हमसब वीडियो बनबै छियै, मनसु कहै छै हमहूँ छी, तोरा केना छोड़ि। मन्दिर पर आरती शुरू भए गेल हँ तऽ एतहिसँ प्रणाम कए लेलहुँ हँ, कियाकि दुकान पर से तऽ गेल नहि हैत। केओ यहो नहि दुकान पर, हिमांशु यऽ, ई तऽ समोसे खाइमे व्यस्त यऽ। प्रणाम एतहिसँ कए लै छी, की करब। मौसा बाबाके फेर आइ गर्मी लगलै ओतऽ मन्दिरमे अन्दरमे पूरा भीज गेलै। जहाँ की गर्मी लगलै तऽ एलै तऽ कहलियै कनि हवा लगा लै छै। कहलियै हँ भने आबि गेलहुँ, एनाही रोज आबि जायल करू। तऽ काल्हि जे छै उपरका वाला देखै छियै, उपरका पंखा लगा दियौ। काल्हि उपरका पंखा लगा दै छियै अपन, तहन तऽ पूरा हवा रहतै एकदम धड़ाधड़। आइए लगा दैतियै, भाजी मधेपुर नहि गेलै तैं काल्हि, लेकिन लगा देबै। भीड़ तऽ बड रहल, बड भीड़, बड भीड़ आइ मंदिर पर बेसी भीड़ रह कियाकि पंचमी रह ना। आब तऽ भीड़ आइ पंचमी कहाँ छियै? तहन आइ की छलै? काल्हि छियै। काल्हि छियै? हँ है काल्हि आइए छियै। उसके नाम कहै छियै? नहि नहि काल्हि छियै। ठीक तैयो तऽ भीड़ तऽ बड बड भीड़। हँ तऽ अनगौआ इएह बुझलकै जे पंचमी आइए वएह ने, 5 दिन भए गेलै तऽ पंचमी जाइ छियै। नहि नहि पंचमी काल्हि तीन पड़तै। काल्हि हेतै। चलू पंचमी काल्हि हैत, यानी कि अहाँ जहिया वीडियो देखै छियै मतलब ओहि दिन हैत। यानी देखियौ बड़का माँ आबि गेल हँ प्रसादी लए कऽ। बड़का माँके ठीक छै, रोज हमरा लेल प्रसादी एतऽ अपन दए कऽ जाइए। भाईजी आबि गेलै तऽ हमरा दुकान पर फर्स्टे दिन आयल, फर्स्टे दिन दुकान पर। हमर वीडियोके रेगुलर वाचर छथिन भाईजी, देखै छियै ने सबटा वीडियो? सब वीडियो सबटा? एकरा अथी करियौ, वीडियोके देखला टा से नहि हैत, पूरा वीडियो देखै छियै और गाँव वाला फीलिंग अबै छै। गाँव वाला नीक लगै छै। नीक लगैया ना? एकदम बहुत। तऽ वीडियोके कनि किछु कनि शेयर करबै, कमेंट करी। सुजीत करै छियै। अबक ना कनि लाइक कमेंट शेयर करबै ने तऽ कनि ज्यादा रीच बढ़तै और हमरा कनि प्रोत्साहन भेटतै गाँवमे, और जे नया नया चीज हेतै जे हेतै सबटा देखैमे। हम तऽ फेसबुक पर हर टाइम लाइक करबे करै छी हर वीडियो। सुजीतो हमर रेगुलर वाचर छी। बढ़िया लागै छै देखैमे। कोशिश छै जे अपन एकटा नया वीडियो देखै छी। एगो नया शुरुआत छै जे अपन नौकरी तोकरी करै छलहुँ तऽ प्लान केलियै जे गाँवमे दुकान करी तऽ संगे संगे ओहो करै छी। नहि नहि नीक छै, एकदम लागल रहू। आ भविष्य तऽ अहीं सबके हाथमे छै। नहि नहि सब एकदम बढ़िया, सब जय जय हेतै। बस जय जय ही के काज छै। एकदम हेतै। गर्मी तऽ रिकॉर्ड तोड़ने यऽ। दुकान पर से एलहुँ हँ तऽ नहेलहुँ हँ, आब खायब। आइ किछु ज्यादा गर्मी यऽ तेँ नहा लेलहुँ। आ देखै छियै माँ या भोजन परसि रहल यऽ आ रोशन रेडी यऽ खायके लेल। देखियौ खाना आबि गेल हँ सामने, भात रोटी करैला आलूके भुजिया आ आलू कोबीके तरकारी। आ पहिले भोजन हुआ, रोशनोके खाना आबि गेलै। छक्का मारि दिया है अभिषेक शर्मा, मारलक छक्का। जखने खाय लए बैसै छियै तखने मैच शुरू भए जाइ छै, देखै छियै रोज। चलू आब अहूँ सब सबगोटा खाना खाउ। आ वीडियो नीक लगैत हुए तऽ लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब करू। यूट्यूब पर देखै छी तऽ सब्सक्राइब करू, फेसबुक पर देखै छी तऽ फॉलो करू आ वीडियो पूरा देखियौ। बहुत बहुत धन्यवाद।